नमस्कार, प्रणाम मिथिलाके श्रोतागण, हमर दर्शकगण। आओर सबसँ पहिले अहाँ सब ई वीडियो देखियौ। के लागी बहुत शंका लागि रहल अछि। केहन शंका? केहन शंका जे हमरा एहि एहि किसिमसँ शंका लागि रहल है से ओ अपने हाथे ओ लटकल नहि छै। हँ जी। ओकरा लटकायल गेल छै। जी। लागि लटकायल गेल छै। जी जी। तऽ ओ हमरा 3 बजे ने फोन कयने रहै। जी। आब कहू मिथिलावासी, अहाँ सब वीडियो देखलियै ने? ई छलै अंशा सरायके पिताजी, जे जन्मेने छै, जे पैदा केने छै, जे पोसि पालि कऽ नमहर केलकै। भाय, बड़ चिन्तित छी हम, बड़ दुखी छी हम। लोग हमरा कहैया तू वीडियो बनबै छी व्यूजके लेल, फॉलोवर्सके लेल, सब्सक्राइब करेबाक छौ तोरा। लेकिन लोग ई नहि बुझै छै जे समाजमे हम आवाज नहि उठेबै तऽ आवाज उठेतै के? अहाँ आवाज नहि उठेबै तऽ आवाज उठेतै के? सबटा कार्यभार पुलिसे प्रशासनके नहि होइ छै। समाजमे युवा सब जे छै, पढ़ल लिखल युवा सब, समाजके हर ओ व्यक्तिके अधिकार छै अपराधीके खिलाफ बजनाइ, बजबाक चाही, नहि तऽ मोन बढ़ि जेतै अपराधी सबके। आओर हमहूँ वएह दुआरे बाजि रहल छी, हम अपन कर्म कऽ रहल छी। तऽ मनुवादीके जनमल सब, जातंकवाद सब हमरा कहि रहल अछि कि प्रदीप बिहारी व्यूजके लेल, सब्सक्राइबरके लेल काज कऽ रहल छै। अगर हमर सत्य बजलासँ व्यूज आबै छै, सब्सक्राइब आबै छै, तऽ आबऽ दियौ, की दिक्कत छै? रंडी नाच नाचि कऽ आदमी 10-10 मिलियन फॉलोवर बना लेले छै, सब्सक्राइबर कमसँ कम 1 मिलियन सब्सक्राइबर बढ़ा लेलकै रंडी नाच नाचि कऽ, गाँड़ि खोलि कऽ छौड़ी मौगी सब सोशल मीडिया पर। आ प्रदीप बिहारी सत्यके खिलाफ बजै छै तऽ हमर फॉलोवर, हमर सब्सक्राइबरसँ एकरा सबके दिक्कत छै। लेकिन भाय, फॉलोवर सब्सक्राइबरके लेल काज नहि कऽ रहल छै। प्रदीप बिहारीके लक्ष्य छै जे अन्याय करतै, जे अपराधी छै, ओकरा खिलाफ प्रदीप बिहारी बजबे टा करतै, चाहे जे भऽ जाय। तऽ अहाँसभ जेना देखलियै वीडियो, हिनकर बातसँ लागि रहल यऽ जे अंशा सरायके, अंशा सराय फाँसी लगा कऽ नहि मरलै, एकरा फाँसी लगा कऽ मारल गेलै। बहुत बड़का कारण छै, बहुत बड़का राज छै एहिमे। आओर ई जे मोगियाहा यऽ, बड़ा रुपैआ, बड़ा रुपैआ छिनरा अविनाश झा, ई हत्यारा अछि, हत्यारा। ई हत्या कऽ कऽ आ एक्टिंग कऽ रहल अछि आ टी आर पी धए कऽ सोशल मीडिया पर मे टी आर पी बटोरि रहल अछि, नाम कमा रहल अछि। बहुत बड़का षड्यंत्र रचलक ई। आओर सुनू मिथिलावासी, ओ एकटा अंशा सदाय जे छलै, ओ एकटा मैथिल स्टार छलै, ओ प्रतिभा छलै, होनहार प्रतिभा छलै, ओ सक्सेसफुल आर्टिस्ट छलै ओ। लेकिन बस ओकर ओतबी गलती छै, ओ एगो सराय परिवारके बच्चा छलै। ओकरा ई मनुवादीके औलाद, ई जे छै मोगियाहा कलकतिया वाली, झाँसामे लऽ कऽ विवाह कऽ कऽ 6 महीना यूज कऽ कऽ आ एकरा देखियौ मारि देलकै। किएकि ओ एकटा बैकवर्ड समाजके होनहार आर्टिस्ट छलै भाय, ओकरा शोषण केलकै भाय आ मारि देलकै। आइ कल्पना मण्डलके देखियौ, मतलब बैकवर्ड समाजमे जतेक होनहार आर्टिस्ट छै ने, ओकरा सङ्गे इएह भऽ रहल छै। शोषण कए रहल छै, विवाह कऽ रहल छै, किछु दिन रखलक, यूज केलक आ ओकरा मारि देलक। एहि इंडस्ट्रीजमे बड़का बड़का गुनेगार सब आ बड़का बड़का चेहरा सब बैसल अछि। ताहि दुआरे हम backward, S C, S T, O B C के बात करै छी। ताहि दुआरे जगा रहल छियै। ई मनुवादी सब हमरा परमे वीडियो बना रहल छै, कहै छै तू व्यूजके लेल काज करै छी। तऽ अहाँ सब लगा दियौ शेयर आ देखा दियौ पावर, केना शेयर मारल जाइ छै, केना मार्केटमे वीडियो चलै छै। अगर हम सत्य बजै छियै, सत्य बजला पर जहन व्यूज आबि रहल छै तऽ की दिक्कत छै? ई सब नंगटे नचै छै, ताहि पर मे लाखो लाख व्यूज आनि लै छै, आ हम जे सत्य बजै छियै ओहि पर मे हजारो व्यूज आबि रहल छै, तकरा सबके दिक्कत छै। कथीके दिक्कत छै? तऽ मिथिलावासी बैकवर्ड समाज आग्रह अछि अहाँ सबसँ, आ फॉरवर्डो समाजसँ आग्रह अछि। फॉरवर्डोमे सब एहन नहि छै, किछु लोग छै जाहि कारण फॉरवर्डके बदनाम कऽ रहल छै। आइ देखियौ ने एकरा कलकतिया वालीके, ई हत्यारा छै, हत्यारा, एकरा सजा मिलनाइ बड्ड जरूरी छै। आओर हिनकर पिताजी अंशा सदाइके पिताजीसँ हम आग्रह करब कि अहाँके न्याय कतहु नहि भेटत तऽ अहाँ भीम आर्मीके पास आउ। भीम आर्मी अहाँके वादा करैत अछि जे अहाँके न्याय जरूर दियात। जय मिथिला, जय मैथिली। हमर टीमके जतेक पत्रकार बंधु छी एखन बिहारमे, मिथिलामे, हुनकासँ आग्रह जे अहाँ इमीडिएटली ए अंशा सदाइके जे पिताजी छथिन हुनकर नंबर ऊपर कयल जाय और हम डायरेक्ट बात करबै और केसके हैंडल करबै। भीम आर्मी जरूर अहाँके न्याय दिलायत, से हम अहाँके आश्वासन दऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली। चैलेंजिंग अछि हमर ई।